ओना तितली पकड़ल जाइ छै रे। अरे रे, एकरा पकड़ने किया छै? एकरा दर्द नहि होइ छै? कनी मस्त लागि रहल छै, झकास। आब बिल्लो के उतारलू हन, आब कनि देर पर हाथ फेरल जाय की। मैथिली के अवतार, एक नंबर कलाकार, हमर भऽ जाउ ने सरकार के बनत इस मार, अहाँ सजना के चर्चा चले मिथिलो के पार। नमस्कार, प्रणाम और हर हर महादेव। फिर से स्वागत है एगो नया ब्लॉग में। आइ हमर छुट्टी है आ छुट्टी है तऽ देखियौ हम की कऽ रहल छियै। कूट के कटिंग कऽ रहल छियै। कूट के किया कटिंग कऽ रहल छियै सेहो देखायब, तऽ बनल रहू। सुनू ये जाने जाना, हम अहाँ के दीवाना, अहाँ सँ प्रेम करै छी, हमर ने कोनो ठिकाना। सुनू ये जाने जाना हम तऽ काटि लेलहुँ हन। देखियौ, एकरा फेर बीचसँ काटै छी। ई स्क्वायरमे काटि लेलियै हन आ बीचमे काटि कऽ ओहिके बाद देखबै छी की करबै। ई देखियौ, इएह बनबै दुआरे के लिए हन। एखन एगो दूगो आओर बाँकी यऽ, एगो ओतऽ छै, एगो ओतऽ हेतै। एखन तऽ ऊपरमे देखियौ कतेक छै। एकरा सबके हम एहि पूरामे सजेबै, एखन नहि। एखन पहिले स्टार्टिंगमे इएह सजेलियै हन। ई एकदम मस्तसँ सजलियै हन। उम्हर सजल छै। एकरा सबके सबके एक दिसनसँ देबै, लेकिन ई मस्त लागि रहल छै, झकास। छुट्टी छलए आओर छुट्टीमे जे छै से किछु ने किछु करैके चाही काज, तऽ हमहूँ अपन काज केलहुँ। एकरा जे छै से मस्त सजा देलहुँ। केहन लागल कमेंटमे बता दिअ। आब बिल्लोके उतारलहुँ हन, आब कनि देर पर हाथ फेरल जाय की। मैसेंजर पर मैसेज करबो, मैसेंजर पर मैसेज करबो, इनके हमर मलकान के तू ऑनलाइन रहिहे, के तू ऑनलाइन रहिहे। एमहर से लिखबो तू केहन छै, ओमहर से लिखिहे फाइन, के तू ऑनलाइन रहिहे, के तू ऑनलाइन रहिहे। उगना रटते रटते, उगना उगना रटते रटते, पान बीच बियाकुल छी। उगना उगना रटते रटते, पानक बीच बियाकुल छी। रे उगना तू कतऽ गेले, रे उगना तू कतऽ गेले, आइ हम घोर पियासल छी। उगना उगना रटते रटते। बटरफ्लाई। तऽ एकरा पकड़ने किया छै? एकरा दर्द नहि होइ छै? ओकरा दर्द नहि होइ छै रे? दर्द होइ छै। तऽ ओकरा उड़ा दही। नहि उड़ाबै। किया? हमरा एगो खेलै के या। अरे ओकर अथी बच्चा इंतजार करैत हेतै। छोड़ि दी तऽ ओकरा छोड़ि दी, फेर पकड़ि लिहे ओकरा। एखन छोड़ि दी, सब एतै तब फेर पकड़ि लिहे। अगने तू पकड़ने छियो। तऽ एगो दूगो एखन छोड़ि दी, फेर बादमे पकड़ि लिहे। फेरसँ पकड़ि लिहे, फेर एतौ, फेर पकड़ि लिहे। उड़ा दी। नहि, फेर नहि एतै। एतै तू। नहि एतै। आबै छै कि नहि आबै छै? तू काल्हि पकड़ने छली कि नहि पकड़ने छली? अगर जखन अहाँ तऽ बहुत देर में अभी उठे, अखने तऽ उठल छियै। जिंदा नहि छै, मरि गेलै। नहि, देखियौ, ठीक छै। रे लेकिन उड़ा दी ने, ओकरा दर्द होइ छै। उड़ा दी तऽ। हाँ, धरा धरा, उड़ा दी, उड़ा दी। छै, उड़ा देलकै रे। आब कहू मन केहन करैया यौ। आब रे उड़ा देलकै रे। आब फेर से गेलै तितली पकड़ै लए। नहि, अरे रे रे, आब कहू मन केहन करै। रानी बड़ी सयानी, फूल फूल पर जाती, फूल फूल से रंग चुराकर अपने पंख सजाती, जहाँ से जाओ पकड़ने जैसे वो उड़ जाती है। की बजली रे? फेरसँ नीकसँ करी ने कनि फ्लो। तितली रानी गोरी से आनी, फूल फूल पर जाती है, फूल फूल से रंग चुरा कर अपने पंख सजाती है, जहाँ से जाओ पकड़ने झट से वो उड़ जाती है। झट से उड़ जाती है तो तुम कैसे पकड़ के लाता है? हम 5-6 साल के छी तखन पकड़ लेलियै एकटा तितली। आओ। और ई तो पकड़ो नहि पाबै छै, नहीं छुछुड़ियो के, छुछुड़ी या तितली छै। नहि पकड़ पाबै छै। हाँ, 6 साल में। एकरा बचपन से एलर्जी छै। हम तो उड़ा देलियै। एक बेर राइम्स पढ़ी ना तऽ फेर एतै। हम एक बेर रे। अरे दो चुट्टी वाली सब फेर लागि गेल हन तितली पकड़े। ओना तितली पकड़ल जाइ छै रे? अरे रे, तऽ गौतम बना रहल यऽ पास्ता। छो पास्ता हुआ छो मसाला, सो you do जल्दी जल्दी। हमरा तऽ बनबा आबै नहि यऽ, लेकिन आइ हम बनायब। देखै छियै, फेर तऽ चलि गेलहुँ। नीकसँ पहिले प्याजके भूजि लैके, जते नीकसँ भुजाय। हमहूँ सीख जेबै अगर चाहबै तऽ, एहन कोनो हार्ड नहि छै। छुट्टीके दिन छलै, छुट्टीके दिन छलै। छुट्टीके दिनमे तऽ किछु ने किछु एन्जॉयमेंट होइके चाही। बड़ा नीक लागि रहल यऽ ब्लॉग तऽ शेयर कऽ दियौ। आ बाद बाकी पास्ता बना कऽ खाइ छी। प्याज भऽ गेल छै हमर। मस्त पास्ता तैयार यऽ, आब एकरा खायल जेतै।